ढील बड़ जोर कटैया, बुझली ना कोन कोन तेल लगा लै छी से। अरे यहाँ कनी देखियौ कहू तऽ। ना की करे के है, ढील बीछे के है कि लीक सुर्रे के है? ये पूरा ढील लीक सब सुहर दू, जे मिले तकरा सबके पट पट के मरने जाओ। ए बड हमरा अरे सताबै यही ढील। चीज के जे हम ढील हेरे में मास्टर ब्लास्टर छियै, बुझलहुँ की नहीं? बाप रे, राति में सुतल रही तऽ दूटा ढील मरलियै। अरे यहाँ के खातिर तऽ हम की की नहीं करबै। मारू। अहाँ खातिर देखलियै भाई भैयारी आ 3 कट्ठा जे छलै घरारी सब छोड़ि देलियै। आइ खुला एकांती में रहि रहली हन आ पूर्वा हवा खा रहली हन। तैं ना दुनू प्राणी अच्छा से रहै छी। हाँ। हमरा भाई सबके साथ रहतियै तऽ डेली लड़ाइए झगड़ा होइत रहे, बुझलियै? तैं दुआरे ना अकेले दुनू प्राणी छियै। आ हाँ। जे जे यहाँ कहै छी से से हम करै छी। ये हाँ। हम तऽ बड खुश नसीब छी जे हमरा अहाँ सन से मिलल। सब आदमी इएह बात कहै है। हाँ। तैं दुआरे ना कहि रहल छी। हाँ। बड़ा मुश्किल से मिलै छै कनिया, आब जोग धोतिया ढील रनिया। बड़ा मुश्किल से मिलै छै कनिया, आब जोग धोतिया ढील रनिया। खून पी के भागै छी, रस्ता तबै छी, याद दिलबा तोरा दादी ननिया। बड़ा मुश्किल से मिलै छै कनिया, आब जोग धोतिया ढील रनिया। बड़ा मुश्किल से मिलै छै कनिया, आब जोग धोतिया ढील रनिया। बहुते हमरा बहू के तू सतेला। देखिए। देखै छी कते मोटका मोटका ढील है। माय गे, कते खून पीने छलै, देखिए तऽ अहाँके नह लाले लाल भऽ गेलै। वएह तऽ कहै छी कि हमरा जे है सुंदर सन कनिया के माथा में घुसि के ढील लिख आ रसे रसे खून पीने जाइ है, हमर बहू कमजोर भेल चलिए जाइए। ना। लो। कनि कखन? एक नंबर से यहाँ के कपार हम सीट दै छी, बाल सीट दै छी। ये। कहू ना। अहाँ लेकिन बड़ नीक छी। अहूँ बड नीक छी। हमरा जे है हाँ। पूरा रूट पर बैसै छी, बुझलहुँ की नहि? पता या हम्म। जतेक हमरा साथे में छोड़ सबके जे बियाह भेलै हमरा साथी सबके, हाँ, हाँ, हाँ। तऽ केकरो दुल्हा नहि अहाँ सन मिललै, ततेक नीक अहाँ छियै। अरे ई नसीब नसीब के बात है, बुझलियै की नहि? हमहूँ जे है गंगा कमला पोखरी में नहेने छलियै, ताहि दुआरे अहाँ सन के बहू हमरा परापैत भेल। ए आ जाब हम नहिरा तो सब कहते के बुधनी तोर सैं के तो चिकन हो गिए, कते अच्छा हो गिए, बुझलियै? आ सबके कते के मर्दा ओतऽ गारि दै छै, मारै छै, कोनो कुछो नहि दै छै, जोड़ि चित के अहाँ बिना कहले सब कुछ हमरा दैत रहै छी। अरे अहाँ के खातिर देखलियै ने गौआ समाज, हम्म? भाई भैयारी 3 खटा घरारी। ये। हैं? बुढ़वा बुढ़िया के सेहो पिछला टोला में छोड़ देने छियै। सुनू बुझलहुँ ना, कि नहि? आइ हमर बाबू छलै फोन केने जे अबै छियौ दाइ आम लऽ कऽ, तऽ कहलकै दाइ गे जे बहुते दिन भेल तोरा गेला, तऽ तैयारी उयारी होकर रहिहे, जे अबै छियौ तऽ अइहे 1-2 दिन ला। हे अहाँ के जे नहिरा के आम जे खेने रहिए मालदह वाला, हाँ। से बड़ नीक लगलै रहे। हमरा यहाँ 3 टा जे है चूड़ा में गाड़ि देब कनि सोहि कऽ, बुझलियै? ये तऽ कहीं हम तैयारी उयारी भऽ कऽ जाइ छियै रहबै, आ कहीं बाबूजी अलै तऽ हम चलि जाब, आम रहत ने तऽ चूड़ा खरीद कऽ लऽ आयब 1 किलो आम चूड़ा खाइत रहब, बुझली? तऽ हम जायब नहि रह, कथी कहै छियै तऽ हमहूँ कहै छियै जाय देबै ने। अरे हम छियै सुनरी, अहाँ छी सुनरी, आब गाँव सबके लोक छै का बनरा बनारी। ये अखनी जे है पूरा गाँव में दुनू आदमी हिट में छियै, बुझलहुँ की नहि? हाँ। कियाकि घर घर में तारीफ है कि ढोरबा के बहू एकदम पूरा ब्यूटीफुल आयल है। बनरा बनरी यहाँ के तऽ भाई भौजाई दोसरा लोग के कैला कहबै? ए हमर भौजाई के तऽ मुँह कान देखे में नीक नहीं लगै है। अहाँ के भाई के अनमन बंदर आ तेने भौजाई बनरी सन के। लेकिन ई बात नहीं कहियो, किया तऽ हमहूँ जे है दुनू आदमी एके बाबू के न जन्मल छी। एक बाबू के 4 गो बच्चा रहै छै तऽ 4 गो के मुँह कान 4 रंग होइ छै। अहाँ सब सुंदर कहाँ से ये? से तऽ सही कहै छियै, हम तऽ पूरा हीरो लगै छियै। हाँ। साल ओ फिल्म नहीं छलियै, ओ जे आयल रहै फिल्म। धुर, फिल्म टिल्म के बात हम जहिया से बियाह भेल तहिया से खेत में अलुआ चोरी ओहि फिल्म में हमरे ना सिलेक्शन केने रहै, लेकिन 2500 रुपया मंगलकै तऽ ना देलियै, ताहि दुआरे दोसरा आदमी के घुसिया देलकै आइये, हीरो में। तऽ अहाँ अगर फिल्म में चलि जैतियै तहाँ तऽ हीरोनिया छोरी सबसे बियाह कऽ लेतियै। तब ना जे है हीरोइन केना के पकड़ने रहतियै बक पोस्टर पर। हमरा से चिकन कोनो हीरोनिया थोड़ी है। तें दुआरे ना हटा देली, छोड़ू ना, पुरना बात के बिसरि जाओ। माथा झाड़ दू ना जल्दी से, जाइ छी। नवका बात के याद धरियौ। बुधनी गे। हाय, देखियौ हमर बाबू आ गेलै। कहलियै ने कि बाबू आवे वाला है। बाबू हाँ, गोर बाबू। लगै छी। खुश रहू, खुश रहू नमान, खुश रहू। प्रिया बाबू प्रिया हम गोर देखू ना। लागै छियै। सदा सुहागन रह बेटी। लाबो ने बाबू, छोड़ा धोया आओ, छियै। बाबूजी। हमरा बाबू के ये। आओ बैसू बैसू। नमान। हाँ। और सब बढ़िया ना? हाँ, सबटा ठीके है का, काम काज जे है करे छलियै, बुझलियै? हाँ हाँ। बीच बीच में लॉकडाउन जे है रोकि दै है, फेर चालू भऽ जाइ है, फेर रोकि दै है, फेर चालू भऽ जाइ है। आई हो बाबू। ये करबै धुक नमान? धुक मुँह चलै है मोहब्बत के गाड़ी। चुप ना, कथी आबि तऽ दुख पीड़ा बतिया लगले। हाल समाचार लोग पूछै छै कि बाबू। हाँ नमान, तऽ ओ कहियौ। पीड़ा छिटलियै कि नहि घर पर? ए, 7 कट्ठा में तऽ एकदम छीट देलियै बिरार के। ओ हमरा कनि सतकनमा आ धूसरी के दे 5 किलो बिया। अच्छा, अहाँके? हमहूँ बाड़ी में छिटबै। चुप ठीक ना, छै। ओ सब वएह पूछतै। चौर वाला नहि खेती है तै। कहितू तऽ हम तऽ आइए लऽ के चलि अयतियै। पूछे नमान। बाबू केना रहै छै, नहि रहै छै, से सब नीक बेजा बतियाउ ने हाँ पहिले। बाबू, ठीक से रहै छी ना? हाँ नमान, अखन तऽ ठीक रहै छी। बाबूजी। हाँ नमान। ओ जे बढ़ि गेल रहे हाइड्रोसिन, हाँ हाँ, से छोट भेल कि नहि, कि नमरे है? नहीं नहीं नहीं, पहले से तो आराम है कना। आराम है? हाँ। पहले की दिक्कत होइ छल से? पहले तो बुझते छियै, चलै चलू कि बाप रे बाप प्राण छूटि जाइ छल, दुनू साइड टकराइ छलै से। आ सही बात कहलियै। आ वैसे यहाँ के काछो लागि जाइत होत। हाँ हाँ हाँ। सही केलहुँ जे यहाँ छोट करवा लेलियै ओना ओकरा। कते बोलैत रहै नमान, छियै अहाँ? अब ई सब बात खैर छोड़ू। आ अहाँ पैसा किया देलियै बाबा? बाबू हो। हाइड्रोसिन हाँ, वाला बुझता। के। आ कहलहुँ जे हमरो लेबै हो ना, हमहूँ ना जेबै। इएह तऽ नमान के कहै छियै, एते ने बलर बलर बाजै है तखन से नमान। अपने मने बाजिए किया ने यहाँ दै है काबिल का। बनै छियै? हैं? हम अहाँके तखनिये ने कहै छलै कि बाबू अबै छै हमरा लिए। तऽ जा ला बाबू ने ई बात कहतै, अहाँ किया कहै छियै ई बात? किया ये? अहाँके हरदम जे है नैहरा जा पर ध्यान बस रहैया। करू, नैहरा नमान। तऽ केना नहि जायब हम? हम तऽ उएह कहै छलहुँ तखन से, की? तऽ अहाँ हमरा बाजिए नहि दै छलहुँ। हो बाबू, तऽ हम जाइ छियै जल्दी से माथा उथा जा, बान्हि दै चल छियै। चल जा। बाप रे। हमरा बहुते काम हो कोना की कहियौ। अहाँ जकरा लय ला एलियै हन से हम जा देबै तब ने यहाँ लऽ जेबै। देखिए नमान है, 6 गो बेटी आबि चुकल है कन, आँय, आ ई सातम नहि जेतै तऽ केना सुन सन्नाटा लगतै? सुन सन्नाटा लगतै। देखू हमरा बहू बिना विश्वास नहि होइया बाबूजी, बुझलहुँ कि नहि? नहि नहि। ई घर जे छोड़ि कऽ चलि जेतै तऽ घर सुन्ने सुन्ने रहतै, आ अकेले हम जे चौकी पर बैठ कऽ मच्छर मारबै। देखियो नमान है, ओना नहि। ये चौरापट्टी वाली। हाँ माय, आबै छी ना, बैठी और ना। सब ठीक है ना बाबू? और सब तऽ बढ़िया है। बैठी ना। नमान, ई के छै? ई भेलै हमर काकी, लाओ यानी काकी, हमरा काकी। माय के जे दियादनी। हाँ। तऽ हमरा समधिनिये नहि लगतै। समधिनिये भेलै। अन्ना डिक्लियर बाजू ना नमान। नमस्कार समधी। हे हे समधिनी, नमस्कार नमस्कार। कहलहुँ की कनिया? हाँ। जे तरकारी सठल छै घरमे, केन चलू ने पठिया। नहीं जाय माई, आइ हम जाइ छी कनि बाबू ले ना, तऽ जाइ छी कनि हम माई के देखि आबी। केमे? कते दिन हमरा नैहरा भेल गेला। ये कनिया, अहाँ चलि जेबै नैहरा तऽ बौआ के के देतै कऽ कऽ खाइ लए? उएह तऽ कहि रहलियै हन, ई बाबूजी कथी ला घड़ी घड़ी आबि जाइ छथुन से नहि आ जाय। की करबै, 2 साल भऽ गेल हमरा देखियौ नैहरा नमान गेला। है, देखियौ ताराबती फूलबती लालबती सब चलि आयल है कन, और बहुते गोरा सब आयल है कन, मौसा मौसी एकर से आयल है कन। उहे ने भेंट कहै छै करै लए। माई अभी जेबै तऽ आब ई सबसे नहि भेंट जेतै तऽ कऽ केना लेबै। हेतै, आँय? यौ समझी तऽ सब गोटा के तऽ घर में साउस न नहि देतै करे वाला, लेकिन हिनका तऽ कोई नहि छै करे वाला, तऽ के देतै बौआ ओहि के के कऽ कऽ खाइ बेटी लए? के खातिर हम जे घर अंगना त्याग देलियै, घर घरारी आ भाई भैयारी सबके छोड़ि कऽ यै। हाँ। आ एकांती में चलि एलियै। आब एतऽ से ई नैहरा चलि जेतै तऽ हम केना रहबै? हाँ, केना केना ने बोलै जेतै? छै, बुझाइ छै जेना कि देखियौ हम कहियो समझी, अयबे नहि हे, करबै, तेनाहिते बाजै ओना नहि छै। कर, एक दिन नमहान बना के खा नहि सकै, एक दिन दू दिन, आँय? आ उहो तऽ आम ले लियै या आ चूड़ा 1 किलो मंगा लेता, 2 दिन 3 दिन आम हाँ। चूड़ा खा के रहि जेतै। ये कनिया, आब खेती बाड़ी के समय एते तऽ बौआ केना कऽ खेत करतै ग खेती ये माई बाड़ी? जबै आ हम केना आइ एक खाना दिन बनेतै? रहबै, काल्हि बीचे परसू हम चलिए अबै। जो ने के जो ने, सुन जल्दी ना, तैयार हो। ये चलो ना कनी कपड़ा उपड़ा सही ना, कुछ पैसा उसा देबै, मिठाई उठाई खरीदबै। आ बाबू तू कनी तले हमरा अथी लाल काकी से कनिया बतिया। सुनू तऽ हाँ। जइबै ने तऽ केतनो ओतऽ बहिन आर माँ रोकत नहि रहबै तऽ सब बिलटि जायत। आहा, नहीं अच्छा, हम रुकते। चलि अबै, एक से दू काकी। दिन तक रहते आ बस चलि ताले काकी से बतियथिन देख, चलो हम ना अपने कनी दऽ देबै समधिनी ये ऐसा पैसा में हम दिउ ना। अपने तेज छी। कतऽ छी रखले ई अहाँके मना करै छी तऽ अहाँ मना हाँ, किया नहि समझी। होइ छियै? बेटी के दुख समझबै नहि तऽ चलि जेबै तऽ सबटा लूट पकड़ि लेत आ खेती बाड़ी से बुड़ि जायत से सुनि से लिअ तऽ सहिए कहै छियै अखन देखै देखियौ, छियै आब हम रोकै वाला पार्टी नहि छियै बुझलियै हमरा घर में तऽ अपने एक पर एक कुटुम्ब सब आबैत रहै जाइत रहै कन आब जानै छै खेती बाड़ी के अखन सबके धान आपके धान बिच्ची गिरेतै फेर कुछ दिन में धान उखाड़ के धान रोपतै खेत में आ तब जे लोक नहिरा से आबै छै ससुरारि आ अहाँ ससुरारि से लऽ जाइ छै नहिरा खेती बाड़ी हुआ देतियै रहए तब लऽ जैतियै रहए देखियौ समधी हम तऽ बिच्ची गिरा चुकलियै अहाँ गिरेलियै कि नहि पहिले ई बताउ हँ धान के बिच्ची गिरेलियै हमरो एते एते गो गाछ भेलै भऽ गेलै की हँ आब जे केन कसि के वर्षा हेतै ने तऽ कदवा कऽ देतै जन आ रोपबा देतै। नीक जकाँ रहब बुझली ने एहि सब हम नहि लऽ जाइ छी जादे कपड़ा उपड़ा एके सेट कपड़ा लऽ जाइ छी काल्हि बीच रहबै ने परसू तऽ चलिए अबै ताहि दुआरे अहाँ अलगे ड्रामा नहि खाली अथी खड़ा करू हम केना रहबै?